आशा की ज्योत मैथिली कार्यक्रम में हम अहाँक स्वागत कऽ रहल छी। तहन प्रभु यीशु मसीह के पवित्र, महिमामयी, कृपालु आ दयामयी नाम में हमर स्वागतक अहाँ, अभिवादनक अहाँ स्वीकार करू। हम आशा करैत छी कि अध्ययन कार्यक्रम से अहाँ बहुत किछु सीख रहल छी। हमर श्रोता मित्र, हमर भाई बहिन, एहि बातक ऊपर अहाँ ध्यान दियौक। आजुक अध्ययनक लेल जे हमरा लोकनि विषय वस्तु चुनलहुँ हँ, निर्गमनक पोथी तकर 23म अध्याय। ध्यान राखब, निर्गमनक पोथी तकर 23म अध्याय। एहि अध्याय पर आधारित अछि हमर आजुक बाइबिल अध्ययन कार्यक्रम। तहन हमरा लोकनि आगाँ बढ़ब आशा की ज्योत में, किएक तऽ प्रभु हमरा सभक आशा की ज्योत छथि, अर्थात प्रभु यीशु मसीह। एहिसँ पहिने हमरा लोकनि आजुक अध्ययन खूब नीक जकाँ आरम्भ करी, आउ एकटा छोट प्रार्थना कऽ लै छी। हे परम अनुग्रहकारी परमेश्वर, हे दयालु परमेश्वर, हे महान परमेश्वर प्रभु जी, हम अहाँ सबके धन्यवाद की देब। प्रभु जी, अहाँ तऽ एतेक महान छी प्रभु, अहाँके धन्यवाद दैत दैत जँ हमरा लोकनि अपन जिनगियो गमा दी प्रभु तऽ सेहो कम अछि। प्रभु परमेश्वर, हमर श्रोता भाई बहिनीक ऊपर अहाँ विशेष रूपे दया करू, जाहिसँ प्रभु हुनका जिनगीमे नीक नीक काज होइत रहै आ हुनका मनमे जतेक तरहक चिन्ता छनि ओहि सबटा चिन्ताक प्रभु अहाँ दूर कऽ दियौक। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। तहन आउ आजुक कार्यक्रमक हमरा लोकनि खूब नीक जकाँ आरम्भ करब। तहन आउ पहिल पदक दिस कनेक हमरा लोकनि देखी, ओतऽ की लिखल छै। झूठ बातक नहि पसारब आ अन्यायी साक्षी बनि कऽ दुष्ट लोकक साथ नहि देब। देखियौ, एहिठाम एतेक नीक बातक बतावल गेल छै जे हमरा लोकनि गाम समाजमे बेर बेर ई काज करैत रहैत छी। देखियौ, लिखल गेल छै कि झूठ बातक नहि पसारब आ अन्यायी साक्षी बनि कऽ दुष्ट लोकक साथ नहि देब। एहिठाम प्रभु परमेश्वर बड नीकसँ ई बातक बता रहल छथि। प्रभु कहैत छथि जे एहि बातक ऊपर ध्यान राखब जे अहाँ की पायब आ की अहाँ खोइब। ई संसारमे अयलाक कारणे हमरा लोकनि बहुत किछु पाबैत छी आ बहुत किछु सेहो गमाबैत छी। मुदा जे गमाबै छी सेहो प्रभुक छल आ जे पयलहुँ हँ आ बा पायब सेहो प्रभुक छल। एहि बातक ऊपर अहाँ ध्यान दियौक, किएक तऽ संसारमे एहन कोनो वस्तु नहि थिक जे परमेश्वर नहि बनौने छथिन। एहि बातक अहाँ यूहन्नाक रचल सुसमाचारमे पढ़ि सकलहुँ हँ, पहिल अध्यायमे। अनर्थ करबाक लेल बहुत लोकक पाछाँ नहि करब आ नहि झूठ साक्षी दऽ कऽ बनल काजक बिगाड़ब। हमरा लोकनि ई बात करैत रहै छी हमर मित्रवर गाम पर। हमरा लोकनि की करै छी, केकरो मुकदमा भेलैक, हुनकासँ किछु पाइ लऽ कऽ हुनका विरुद्धमे हमरा लोकनि झूठ गवाही दऽ दै छी आ हुनक बनल काजक हमरा लोकनि बिगाड़ि दैत छी। ई बात बड खराब अछि। पद 3 मे एना बतायल गेल छैक, आ गरीब आ मनुख कक मुकदमा मे हुनक साथ नहि देब आ नहि पक्षपात करब। ई बात एकटा विचित्र अछि। प्रभु परमेश्वर कहै छथिन कि आ गरीब मनुखक मुकदमा मे हुनक साथ नहि देब आ नहि पक्षपात करब। अर्थात यह भेलै कि पिता परमेश्वरक दृष्टि मे गरीब आ धनिक केओ नहि छथि। अर्थात एकर मतलब यह भेलै कि सबके न्याय पिता परमेश्वर हुनक काजक अनुसार करथिन। मान लियौ जँ गरीबो मनुख दोखी छथि तऽ हुनको विरुद्ध मे प्रभुक न्याय हेतैक, आ जँ खूब धनिक आदमी दोखी नहि छथि तऽ हुनको न्याय प्रभु करथिन। एकर मतलब यह भेलै कि हुनका दृष्टि मे केओ छोट पैघ नहि छथि, मुदा ओ केकरो पक्ष नहि लड़ैत छथि। ओ पक्ष लिअ वाला परमेश्वर नहि छथि, अर्थात पक्षपात करऽ वाला परमेश्वर नहि छथिन। हमर मित्रवर, हमरा लोकनि पक्षपात करैत रहैत छी। एहि बातक कनि ध्यान दियौ। एहि वस्तुक एकटा संदर्भ मे एना अहाँ बुझि सकलहुँ हँ जे प्रभु दयावान तऽ छथि, मुदा ओ न्यायी सेहो छथि। एहि बातक हमरा लोकनि कहियो कहियो बिसरा दैत छी। एक भाई से हमरा कलिसिया में भेंट भेल। ओ कहलखिन कि प्रभु तऽ बड दयालु छथि, हम पाप करैत रहैत छी आ हुनका से माफी मांगैत रहैत छी। तहन हुनका हम कहलियै कि यौ, तऽ अहाँके कोना की विश्वास भऽ गेल जे प्रभु अहाँके सबटा पापक माफ कऽ देलखिन? तऽ हँ, परमेश्वरक वचन में लिखल छै परमेश्वर माफ करैवला छथि। तहन हुनका से एकटा हम प्रश्न करलियनि कि अहाँ ई सबटा पाप जानि बुझि करै छियै? तऽ ओ कहलखिन कि हँ हँ, किएक नहि, किएक तऽ परमेश्वर माफ करैवला छथि, हम करैत रहै छी। देखियौ, ई बात बड गंभीर अछि। एहि बातक अहाँ मजाकमे नहि लेब। देखियौ कतेक गंभीर बात अछि, मुदा लोक सब करैत रहै छथिन। एना अहाँ नहि करब, किएक तऽ प्रभुके पसन्द नहि छनि। तहन ओहि भाइके हम कहलियै कि यौ भाइ, ई काज आजुक दिनसँ अहाँ नहि करब, किएक तऽ जँ गलती भऽ गेल तेकर मतलब इएह भेलै कि अहाँ जानि बुझि कऽ नहि करने छी, तहने प्रभु माफ करताह। आ जँ अहाँ जानि बुझि कऽ करि रहल छी तेकर मतलब भेलै कि अहाँ गलती नहि कयलहुँ, मुदा जान बुझि कऽ कयलहुँ हेँ। परदेशी लोकक ऊपर अन्हेर नहि करब, किएक तऽ अहाँ परदेशी लोकक मनक बातक जानैत छी, कारणे अहूँ सब मिस्रमे परदेशी छलहुँ हेँ। नवम पदमे देखियौ बतायल गेल छै। 23 अध्यायमे कनिक ध्यान दियौ। परदेशी लोकक ऊपर अन्हेर नहि करब, किएक तऽ अहूँ परदेशी लोकक मनक बातक जानैत छी, कारणे अहूँ सब मिस्रमे परदेशी छलहुँ। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, देखियौ जेना हमरा लोकनि तकलीफमे पड़ैत छी ते बातक बुझैत छियै कि हमरासँ गलती भेल, तहन एहि बातक ध्यान दियौ कि प्रभु परमेश्वर कोना कऽ अहाँके माफ कऽ देथिन। 6 बरख धरि अपन भूमिमे बाग करब और उपज जौर करब, ई परमेश्वरक आज्ञा छै। परंच 7म बरख भूमिक प्रति रह देब आ ओहिना छोड़ि देब, जाहिसँ अहाँके लेल ओहिमे अहाँके भाय बन्धु अहाँके लेल, या एना बुझियौ अहाँके खवास ओहिमे से खेती कऽ कऽ खैथिन। ई बात पिता परमेश्वर बता रहल छथि। एहि बातक अहाँ 10म आ 11म पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा संगे अहूँ पढ़ू, हम पढ़ैत छी। परंच 7म बरख भूमिके प्रति राखि देब आ ओहिना छोड़ि देब, जाहिसँ अहाँके भाय बन्धु लोक ओहिमे सँ खाइत पियत। जे किछु हुनकोमे सँ बचतैक ओ जंगली पशु पक्षी ओहिमे सँ खायत। देखियौ पिता परमेश्वरक जंगली पशु पक्षीक सेहो ध्यान छै। अर्थात जतेक बातक ओ सृष्टि कयने छथि, जतेक जन्तुक ओ सृष्टि कयने छथि, ओहि सबटा जन्तुक ऊपर पिता परमेश्वरक प्रेमक अनुग्रह के बात छै। एहि बातक हमरा लोकनि एहि अध्ययन कार्यक्रममे सीख रहल छी। प्रभु एहि व्यवस्थाके इसराइली लोकक मध्य लागू कयलथि, किएक तऽ हुनक इच्छा रहनि कि केओ अनेरे नहि सतावल जाय। मान लियौ जँ केओ अनेरे सतावल जा रहल छथि तऽ हमर मित्रवर ई ठीक नहि अछि। मान लियौ जँ अहाँ केकरो अनेरे सता रहल छी तऽ ई बात नीक नहि अछि। एना तऽ शब्दक दिनाके आ स्वर्गके दिनाके हमरा लोकनि जानैत छी। आब अहाँ कहबै कि यौ ई शब्दके दिन अहाँ की कहलियै आ ई स्वर्गक दिन की कहलियै, से हमरा अहाँ कनि बताउ। हम अहाँके बता रहल छी। शब्दक दिनक भेलै पवित्र दिन, अर्थात एहन दिन जाहि दिन हमरा लोकनि पवित्र पोथीके साथ परमेश्वरक आराधनाक लेल कलीसियामे जाइत छी। अर्थात केओ केओ घरेमे बैस कऽ पवित्र दिनमे प्रभुक आराधना करैत छथि। आ स्वर्गक दिन भेलै जाहि दिन प्रभु यीशु मसीह एहि संसारमे दोसर बेर आबि जेथिन। आब तऽ अहाँ बुझि गेलहुँ कि शब्दक दिन आ स्वर्गक दिन की भेलैक, एहि दोनोमे की अंतर थिक तकरो अहाँ बुझि गेल होबैक। किएक तऽ एहि बातक हमरा लोकनि आगूक पोथीमे अध्ययन करब, जाहि पोथीके नाम थिक व्यवस्था विवरणक पोथी। ओहि पोथीमे हमरा लोकनि एहि बातक विषयमे अध्ययन विस्तार पूर्वक करब। मुदा आजुक अध्ययनमे ओहि बातक विषयमे कनेक मुखड़ा देवल गेल छै, तकरा ऊपर हमरा लोकनि पढ़ि रहल छी, सीख रहल छी। विशेष रूपे एना कहियौ, पबनी आ त्योहारक विषयमे सेहो प्रभु परमेश्वर अपन लोगके सिखाबैत छथि। तकरा बाद प्रभु परमेश्वर वार्षिक त्योहारक विषयमे व्यवस्था दऽ कऽ कह रहल छथि। अर्थात मनुख जातिक मध्य त्योहारक बड्ड महत्वपूर्ण स्थान अछि। हम तऽ अहाँसँ कहब कि एहि बातक मिथिलाक लोकसँ बेसी केओ नहि बुझत, किएक तऽ हमरा सभक बीचमे तरह तरहक पबनी वा त्योहार अछि आ तकर महत्वक हमरा लोकनि खूब नीक जकाँ बुझैत छी। किएक तऽ पबनीक दिनमे धियापुता बड्ड आनन्दित रहैत छथि आ हमरा लोकनि देखैत छी हमरा सभक धियापुता खूब उछलै कूदैत छथि आ नव नव कपड़ा वस्त्र पहिरै छथि, तऽ हमरा लोकके बड्ड खुशी होइए। तहन इएह बुझियौ पिता परमेश्वरोक पबनी पसन्द छनि, किएक तऽ बुझैत रहथिन कि जिनका हम बनेने छियनि अर्थात मनुख जातिके, ओ जाति पबनी पसन्द करैत अछि। तहन 4 सालमे 3 बेर त्योहार मनायब एहिठाम एना कहियो परमेश्वर बतौलखिन। अर्थात साल भरिमे 3 बेर पबनी मनाबेके पिता परमेश्वर हुनका सभक अधिकार देलखिन। आब तऽ अहाँ बुझिए गेल होबै किनका, अर्थात इसराइली लोकक निकालि लेलहुँ हँ और हमरा केओ खाली हाथ मनुखमे नहि जाय देत। एना देखियौ पिता परमेश्वरक लेल जँ अहाँ किछु निकालि रहल छी तऽ निश्चित रूपे एहि बातक अहाँ बुझि सकलहुँ हँ। जहन अहाँके बाउग कयल गेल खेतीक पहिल फसल तैयार होइत तहन कटनीक पर्व मनायब आ सालक अन्तमे जहन अहाँक परिश्रमक फलक ढेरी लगैब तहन अहाँ संग्रहक पर्व मनायब। देखियौ, ई पर्व तऽ हमरो सब मनाबै छी कि नहि? अहाँ बुझैत होब, ई पर्व तऽ हमरो सब गाम पर मनाबै छी। जहन फसल काटै छी तहन हमरा लोकनि पबनी मनाबैत छी। तैं हम कहलहुँ हँ कि मिथिलाक लोक एहि बातक बेसी बुझत आ एहि बातक सेहो परख हुनका सभक छनि कि पबनीक कतेक महत्व हुनका सभक सामाजिक जीवनमे, पारिवारिक जीवनमे छैक। आ प्रति बरख 3 बेर सब पुरुष प्रभु परमेश्वरक अमुक संग जाकऽ या कहियो अपना मुखमे हुनका बड़ाई करबनि। ई बात परमेश्वर चाहैत छथि कि हमरा लोकनि अपना मुखसँ प्रभुके बड़ाई करी। तहन आउ 17 पदक देखी। आ प्रति बरख 3 बेर सब पुरुष प्रभु परमेश्वरक अपन मुख देखौताह। अर्थात यह भेलै कि पिता परमेश्वरक लग लोक विशेष तैयारी कऽ कऽ ओहिठाम जैथिन, जतऽ पिता परमेश्वर हुनका सभक अयबाक आज्ञा देने छलखिन। प्रभु इस्राएली लोकक मध्यमे आबि कऽ प्रतिपादित कऽ देलखिन कि ओ सब एहि बातक बुझैत कि प्रभु परमेश्वर हमरासँ प्रेम राखैत छथि। ई तीनो पबनी मानवताक लेल बड नीक अछि। एना बुझियौ हमरा सभक लेल एकटा खुशीक महान बात अछि। एहि बातक अहाँ बुझि सकलहुँ हँ हमर भाय बहिन। हमर भाय बहिन, एम्हर ओम्हर नहि ताकू, कनि एम्हर ध्यान दियौ, किएक तऽ पिता परमेश्वरक वचन अहाँके कानमे पहुँच रहल अछि। व्यवस्था विवरण नामक जे पोथी पवित्र पोथीक एकटा पोथी थिक, ओहिमे एहि बातक ऊपर विशेष रूपे वा एना कहियो विस्तार रूपे बतायल गेल छैक। जहन हमरा लोकनि ओहि पोथीक अध्ययन करब तहन हमरा लोकनि देखब। मुदा आजुक दिन हमरा लोकनि जे निर्गमनक पोथीसँ देख रहल छी, एहि पोथीमे सेहो एहि बातक प्रज्ञा वा झलक कहियो देवल गेल अछि। सोझ रूपे कहियो झलक। परमेश्वरक आदेश हमरा सबके लेल अछि, ई बात नहि कि खाली इसराइली लोकक लेल। अर्थात जे केओ प्रभुके मानैत छथि, ई सबटा बात हुनका लेल कहल गेल छै। सुनू, अहाँक आगाँ आगाँ हम एकटा दूतक पठा रहल छी, जे बाटमे अहाँक रक्षा करताह आ जाहि स्थान दऽ कऽ तैयार कयलहुँ हँ ओहिमे सँ अहाँके हम पहुँचा देत। पिता परमेश्वर देखियौ कतेक महान आदेश दऽ रहल छथिन। ओ कहै छथिन कि जाहि स्थानक हम अहाँक लेल तैयार कयने छी, हमर स्वर्गदूत जाकऽ अहाँ ओते पहुँचा देत। देखियौ प्रभुक महानताके एहिठाम हमरा लोकनि कतेक नीक जकाँ देख रहल छी। हुनका सन्मुखमे अहाँ कनेक सावधान रहब आओर हुनक बातक मानब, हुनक विरोध नहि करब, किएक तो अहाँक अपराधक क्षमा नहि करताह। एहि दुआरे जे ओ जे ओहिमे हमर नाम रहैत अछि। एहि बातक अहाँ 20म आ 21म पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ एखने हमरा संगे खोलि कऽ अहाँ पढ़ू। एक बेर आउ, हमरा अहाँके लेल हम आरो पढ़ैत छी। हुनका सन्मुखमे अहाँ कनेक सावधान रहब आओर हुनक बातक मानब, हुनक विरोध नहि करब, किएक तो अहाँक अपराधक क्षमा नहि करताह। एहि दुआरे जे ओहि हमरा नामसँ कहैत अछि से अहाँ करैत रहब। एहिठाम प्रभु यीशु मसीहके झलक हमरा लोकनि देखैत छी। किएक तऽ प्रभु यीशु मसीह, जेना हम एक बेर कहने छलहुँ हँ, पुरनो नियममे हुनक झलक आबैत छनि। आब प्रश्न उठि रहल अछि जे ई स्वर्गदूत के छथि जे बेर बेर पवित्र पोथीमे आबि रहल छथि, वा एना बुझियौ जे प्रभुमे प्रचंड तापक पवित्रताक अभिव्यक्ति कऽ रहल अछि। ई एकटा महान आत्मिक जीवनक वाचा थिक, तकरा हमरा लोकनि बुझि सकलहुँ हेँ। सब केओ एके आत्मिक जलक ग्रहण करैत, किएक तऽ ओ सब वएह चट्टानमे सँ पियत जाहिमे सँ हुनका पीबाक आज्ञा देवल गेल छनि। ई बात पिता परमेश्वर हुनका कहलखिन। तहन आब एहि बातक स्पष्टीकरण भऽ गेल होइत जे ओ सब ओहि चट्टानमे सँ पियत जाहि चट्टानमे सँ पियैके आज्ञा हुनका प्रभु स्वयं देने रहथिन। आब एहिठाम देखियौ जे चट्टान शब्द आयल अछि, पवित्र चट्टानक बात एहिठाम बतायल गेल अछि। ई चट्टान आर केओ दोसर नहि, मुदा ई चट्टान प्रभु यीशु मसीह छथि। नवा नियमक पोथीमे जँ अहाँ एहि बातक देखबै तऽ अहाँ एना एहि बातक बुझि सकलहुँ हेँ। दोसर कुरिन्थियोक पोथीमे दोसर अध्यायमे एहि बातक देवल गेल छैक, तकरा कनेक पढ़ि कऽ देखियौ तऽ नीक रहत। नहि तऽ हमरा सब प्रभुक जाँच करी, जेना ओहिमे सँ किछु लोक कयने रहथि आर ओ सब साँप के कारणे नष्ट कयल गेलाह। एक बेर एहि पदक आरो देखी, नहि तऽ हमरा सब प्रभुके जाँच करी जेनामे ओ कयने रहथि किछु लोग, नहि तऽ हुनक सापक कारणे हमरा लोकके नष्ट भऽ जाय। देखियौ पिता परमेश्वर एहिठाम प्रभुक दास पौलुसक माध्यमसँ हमरा की सब बताबैत छथि। साधु पॉल एहिठाम कहैत छथि कि प्रभुके केओ परीक्षा नहि लेत। जँ केओ प्रभुके परीक्षा लैत छथि एकर मतलब इएह भेलै कि हुनक आत्मिक जिंदगी नीक नहि छनि। पवित्र पोथीके एकटा विद्वान सेहो कहैत छथिन कि ई बात नीक नहि अछि। नहि तऽ अहाँ कुड़कुड़ायब जाहि रीतिसँ किछु लोग कुड़कुड़ायल छलाह और नाथ करऽवलाक दूतक हाथे नाश कयल गेलाह। एक बेर आरो पढ़ू एहि पदक, नहि तऽ अहाँ कुड़कुड़ायब जाहि रीतिसँ किछु लोक कुड़कुड़ायल छलाह आर नाश करऽवला दूतक हाथे नाश कयल गेलाह। देखियौ एहिठाम फेर एकटा दूतक वर्णन कयल गेल छै। एहिठाम नाशक एहि द्वारा बतायल गेल छै किएक तऽ प्रभु दयालु तऽ छथि, एहिमे कोनो शक नहि। प्रभु कृपालु छथि, यहूमे कोनो शक नहि। प्रभु महान छथि, यहूमे कोनो शक नहि। प्रभु दयाके सागर छथि, यहूमे कोनो शक नहि। मुदा एक बात जरूर याद राखब कि प्रभु न्यायी सेहो छथि। हुनक न्यायसँ केओ नहि बाँचि सकैत छथि। जँ अहाँ चाहै छी हुनक न्यायसँ बाँचल रहू तऽ प्रभुक जे सब आज्ञा अछि तकरा खूब स्मरण राखू आ तकरे प्रतिपादित कऽ कऽ अपना जिंदगीके आगाँ बढ़ाबैत रहू। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, अहाँ खूब एहि बातक बुझि सकलहुँ हेँ। अहाँक महानता प्रभुमे खूब नीक जकाँ झलकत जँ अहाँ प्रभुमे छी, आ जँ अहाँ प्रभुमे नहि छी तऽ एहि बातक अहाँ नहि बुझि सकलहुँ हेँ। प्रभुक अधीनताके जँ अहाँ स्वीकार नहि करैत छी तऽ एहि बातक अहाँ कहियो अपना जिंदगीमे नहि बुझि सकलहुँ हेँ। एहि रीतिसँ हमर दूत अहाँक आगाँ आगाँ चलि कऽ अहाँके एमोरी, हित्ती, परिज्जी, कनानी, हिब्बी आर यबूसी लोकक ओतऽ पहुँचा देत। एहिठाम निर्गमनक दिशक बात कहल गेल छै। तहन पिता परमेश्वर एहि बातक बुझैत छथि जे निर्गमनक पोथी 23 अध्याय के 23 पद में बतायल गेल छै। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, एहिठाम कनिक देखियौ जे जाति सभक नाम एहिठाम बतायल गेल छै, एमोरी, हित्ती, परिज्जी, कनानी, हिब्बी आर यबूसी लोकक ओतऽ पहुँचा देत। ई बात एहिठाम बतायल गेल छै। अर्थात प्रभु परमेश्वर चाहैत छथि कि हुनक लोक हुनके लोकक संग रहै, अर्थात पवित्र लोकक संग रहै जे परमेश्वर के प्रेम राखैत छथि। किएक तऽ कनानक विषय में पवित्र पोथी में लिखल गेल छै ओतऽ दूध के नदी बहैत रहै, एतेक पैघ नदी बहैत रहै, लोक एना कहैत छथि कि ओहिठाम कोनो बातक घटी नहि रहै। एकर मतलब ई नहि भेलै कि कोनो दृश्य नदी दूधक रहै, एकर मतलब इएह भेल कि ओहिठाम कोनो बातक कमी नहि रहै। तैं ओते लऽ जायके प्रभु परमेश्वर इसराइली लोकक विषय में सोचि रहल छथिन बा एना कहियो बहुत पहिनहिए वादा कऽ देने छथिन। अहाँ कहबै जे सोचि रहल छथिन, अहाँ किया कहलियै? एहि द्वारा कहलहुँ किएक तऽ ओ सब अखन बाट में छथि आ हुनका सभक ओते लऽ जेबाक बारे में प्रभु योजना बहुत पहिनहिए से तेना बना देने छथिन, मुदा ओतऽ लऽ जा रहल छथिन, तैं हम एहि बातक कहलहुँ। देखियौ पिता परमेश्वर अहाँसँ जे प्रेम करैत छथि, पिता परमेश्वरक महिमा अहाँक जिंदगीक लेल अछि, एहि बातक अहाँ कनिक ध्यान दियौ। प्रभु कहैत छथि कि जँ अहाँ हमरासँ प्रेम नहि राखब तऽ अहाँ कतोक नहि रहब। एहि बातक कनि ध्यान दियौ हमर मित्रवर, हमर भाय बहिन। अहाँ एम्हर ओम्हर नहि जाउ। 27 पदक देखू, जते लोकक मध्य में अहाँ जायब ओहि सब लोकक मन में हम अपन भय पहिनहिए सँ भरि देब और हम अहाँक सब शत्रु के पीठ देखायब। देखियौ पिता परमेश्वर कहै छथिन कि अहाँ जहन कतौ जेबै तऽ ओते हम अहाँक लेल सबटा बातक करब, किएक तऽ प्रभु अहाँक लेल सब ठाम रहैत छथि। प्रभु परमेश्वरक इच्छा रहनि जे ओ सब बातक प्रकथान इसराइली लोकक मध्य में करथि। प्रभु बड महानताक वाचा छथि, एहिमे कोनो शक नहि, जेना पहिनहियो हम बाजि देने रहौं। मुदा ओहि सबटा बातक आगाँ प्रभु जे व्यवस्था देने छथिन ओहि व्यवस्थाक ऊपर चलनाइ हमरा सब गोटेक लेल एकटा महान बात अछि। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, जँ अहाँ व्यवस्थाक ऊपर चलबे नहि करै छी, जँ हुनक बातक अहाँ मानितैये नहि छी, तऽ अहाँ कोना सोचि रहल छी कि परमेश्वरक प्रेमक अहाँक जिंदगी में अहाँ देखबै? कहियो नहि देख सकलहुँ हेँ। हमरा लोकनि की करैत छी, चलैत छी अपना जिंदगी, बिताबैत छी अपन जिंदगी, करैत छी अपन एना कहियो के अपन डफली अपन राग बजाबैत छी आ दोख परमेश्वरक ऊपर लगाबैत रहैत छी। ढफली बजा देलियै अपन आ दोख दऽ देलियनि प्रभुके। ई बात नीक नहि अछि। हम कहब कि प्रभु केकरो दुख देबाक इच्छा नहि राखैत छथि। जँ ओ दुख देबाक इच्छा राखथिन तऽ कहियो ने कहियो अहाँक संगमे ओ एहन काज करथिन जाहिसँ अहाँ नाश भऽ जैतियै। ई बात प्रभु बताबैत रहथिन। ओ अहाँक देशमे नहि रहि सकैत, किएक तऽ प्रभु परमेश्वर अहाँक विरुद्धमे पाप करैवला के पहिनहिए हरा कऽ रखने छथिन। तहन आउ 33 पदक देखी। ओ अहाँक देशमे नहि रहि सकैत, एना नहि हुए जो अहाँक विरुद्धमे पाप करैत। जँ अहाँ हुनक देवता लोकक उपासना करब तो अहाँक लेल फंदा बनि जायत। प्रभु परमेश्वर एहिठाम बड कठिन आज्ञा दऽ रहल छथिन कि जँ अहाँ हुनक देवी देवताक आराधना करबनि तहन अहाँक लेल खत्म भऽ जायत। प्रभु परमेश्वर ई बात बता रहल छथिन। अर्थात इसराइली लोकक एहि बातक पूर्ण होइत देखलाक कारणे प्रभु परमेश्वर हुनका में संबंध बनाबे के इच्छा राखैत छथि। हमर मित्रवर, हमर भाई बहिन, कनिक एहि बातक ध्यान दियौ। प्रभु परमेश्वर चाहै छथिन कि अहाँक संबंध प्रभु में खूब नीक रहै, मुदा प्रभु अपन संबंध प्रगाढ़ करबा के फेरा में छथि। देखियौ कतेक दयालु छथि, एहिठाम हुनक दयालुता प्रकट भऽ रहल छनि। प्रभु चाहैत छनि कि हुनक दयालुता अहाँक संग रहे, तैं ओ अपन संबंध अहाँसँ नीक बनाबे के इच्छा में राखैत छथि। यहोशू एहि तरहक गलती कयने रहथि। आब अहाँ एहि देखियौ कि एहि तरहक गलती अहाँ दोसर बेर नहि करब, किएक तऽ यहोशू के एहि बातक ज्ञान नहि रहनि तैं ओ गलती कयने रहथि। मुदा हमरो लोकनि बेसी ज्ञानी नहि छी, भऽ सकैछ जे हमरो लोकनि गलती कऽ सकलहुँ हँ। बेबीलोनक दासत्वसँ जँ हमरा लोकनि देखैत छी तऽ एहि बातक प्रज्ञा हमरा लोकनि दोसर दिन पढ़ब, दोसर अध्याय में अध्ययन करब। आब तऽ अहाँसँ विदा होइके काल हमर भऽ रहल अछि, मुदा अंतिम काल में यह कहब कि हमरा एहिठाम पाती लिखनाइ अहाँ नहि बिसरायब, किएक तऽ अहाँक पातीक हमरा लोकनि बाट जोहैत रहैत छी, किएक तऽ हमरा लोकनि अहाँक लेल प्रार्थना करैत रहैत छी। हम सोचैत छी एहि अध्ययनसँ अहाँ सब खूब सीखैत होब। तहन हमरा आज्ञा दिअ, हम एहिठाम आजुक अध्ययन समाप्त करब। प्रभु यीशु मसीह प्रेम अहाँक जिंदगी में सदिखिन बनल रहेक। आमीन।